साला कुतरिया, साला हलकत। ए मैनेजरा, ए मैनेजरा, मैं यहाँ हूँ। कहाँ छोड़ दिया मुझको? ए मैनेजरा, हाय राम, हाय राम, अब मैं क्या करूँ? साला तुमको कुछ नहीं मिलेगा, जैसे हमको धोखा दिया था जिंदगी में तुमको धोखा मिले। अरे कोई खाने के लिए मत पूछे। बादल जे गरज गे रानिया, पनिया जे बरसै छै गे, मौसम ए, ए, रुक जा। ए सुनो। हाँ? ये कौन सा गांव है? ई नोचपुर है। नोचपुर? हाँ। अच्छा देखो, इसे ये हाईवे कहाँ तक जाएगी? ई हाईवे बड़ी दूर तक ला जेते। नहीं, कोई कौन सा गांव का नाम कहो, कुछ शहर का नाम कहो। पैवर हर तो बड़ी दूर गाड़ी गांव पड़े है, अब हमरो की पता कौन गांव है से। अच्छा देखो, मैं तो क्या बोलूं, मैं नहीं। ए तू के छे? मैं? हाँ? मैं लडुआ। लड्डू? मैं, हाँ, मुंबई की रहने वाली हूँ और मुझे को मैनेजरा ने लाया इधर, बोले कि नाच कराऊंगी, पैसे दूंगी और छोड़ के चले गए हमको। मैनेजरा का पकड़ गए तहन हमरा अकेला घेरने छे। अरे पता नहीं, मोबाइल भी लेकर के भाग गया साला। ऐसा करना रे बाबा, मेरे पास तो कुछ पैसे नहीं है, क्या खाऊंगी, क्या पीऊंगी, कैसे रहूंगी, तो मुझको मदद कर दो प्लीज। हे, कथी मदद दो कर- ना, अरे कुछ पैसे दे दो ना, मैं क्या खाऊंगी। अरे राजा तू तो जान है हे मेरा। हे, हमरा पास किछ नहीं है। अरे कैसा है रे तू, मैंने अपने दिल की सारी बात खोल दी और तूने जा रहे हो। कैसा है रे, कैसा है रे, चिकना दे दो ना थोड़े पैसे। ठीक है, रोक, हम देखै छी। हाँ, अरे पापा कितना क्यूट सा साइकिल है तुम्हारे पास, है ना? हाँ। अरे पैसा तो बहुत है ना। ठीक है, मैं खा लूंगी। अच्छा ये बता, यहाँ से गाड़ी बस मिलेगी या नहीं मिलेगी? ए पागल, ई गांव है, एहन गाड़ी बस नहीं भेटे है, चौक पर जाए पड़े बड़ी दूर। अच्छा ये कर, मुझे साथ ले चल, ठीक है? हाँ, हम साथ में लगे जाए छी यहाँ। अरे रुक जाओ ना। है, यहाँ आदमी कम साथ लगे जाब तक अरे पागल हो। कहाँ कितने दूर गांव है बताओ ना। ए, ए सुनो तो, दिल के तो बहुत सीधा था, सफा था। कोई बात नहीं, मैं जा रही हूँ। साला कैसा है, दिमाग नहीं है साला मैनेजरा को। काकी, काकी। क्या है? ए, हम छियै। कथी भेल? नहीं है माय घर में। कतऽ गेलियै? हमरा कोई को थोड़े गेलै, हम की जाने गेलियै आँय? ओए घर में नहीं रहै छियै, घर तऽ उड़ि मारै छियै। हमरा फोन ना बजली ना तऽ चीर के राखि देब। हाँ देखू, एहन बात नहि करू तऽ हम बैठा देब। मारियौ ना, अहाँके कमाइ खाइ छी से मारबै? अहाँ हमर साँझ से कमा कऽ खिबै छियै। हमर कमायल नहि खाइ छै भैया के तऽ गई, गई, गई। वाह, वाह। अगले दिन हम मारबै। ये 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 छोड़ियो ना ये पिफी, यहाँ तो लाई लिए लड़ लागे। हम लड़े लागी नहि एलियै, हम काकी के खोजै लए आयल छलियै। ये हाय छोट आ पट सानी बैठा देलकै हमरा। हे एना जब मार करब ना तऽ अहाँ बाबू के जाके कहि देब हम सब बात, बुझलू? दुनू बाप बेटा तऽ एके रंग छी, खुटुर खुटुर चलैत रहै छी, आब छी घर पैस के लड़ल। अहाँके कथी होइया आँय? कथी नहीं होतै आँय? अहाँ हमरा मारि देबै, काटि देबै तऽ अहाँके उ छोड़ि देत? काकी आउ तऽ हमरा कहब। बजरा खसा देबा का कब मुँहे दाबि दे भगले अइला से। कहली ना कहब। नहीं कहब, लाज होत तऽ हमरा घरे नहीं आयब। कोढ़ीबा बेसी बहसि गेलियै। हाँ ये बड़ बहस गेल है टाटी वाला, अबिते मात्र सत्संग एक एक थप्पड़ बैठा देलकै या। अहाँके बुढ़िया नहीं है घरे? नहीं, ये बुढ़िया के ताका आयल छलै या। हमर टाटी वाला के। मैं क्या करूं, अब कुछ नहीं रहा हमको, कुछ नहीं रहा। हे भगवान, साला उसको तो भला नहीं होगा मैनेजरा को, हमको ला करके बीच मोड़ पे रख दी। अब मैं किसके साथ बोलूं, क्या करूं, कुछ नहीं समझ में आ रहा है। मैं यहीं से कूद करके अपनी जान दे देती, हमको क्या कोई नहीं, मैं मर जाऊंगी। मैं नहीं मरने वाली। तो मैं क्या करूं, हमारे पास कुछ नहीं है, नहीं घर है, नहीं माँ है, नहीं बाप है, कोई नहीं है। हाँ, मैनेजरा वो कंपनी हमको धोखा दे दिया, छोड़ दिया बीच राह पे आकर के। मैं क्या करूं, मैं कूद करके मर जाऊंगी। अच्छा ठीक है, तू टेंशन नहीं कर, चल हम आज एक जगह ओतऽ रखवा देबो आ तेकर बाद तोरा हम पुगवा देबो। चलो ठीक है। अरे तुम तो भगवान हो, कितने अच्छे हो तुम, दिल के बहुत सफा हो तुम। ई ई सब नहीं करना, चल चलो चलो, देख देखने को धोखा मत देना, ठीक है? छोड़ना नहीं, ठीक है? अरे पापा, अरे ये तो मुर्गा इसमें रहता है ना? मुर्गा रहै छलै, आब नहीं रहै है। देखो मैं तो अपने घर ले चलो क्या? ए केहन बात करै छी तू आय? हम अपना घरे जे लऽ जेबो तऽ हमर बाप हमरे जकाँ है, महा खत्म आदमी है। चलो ठीक है, कोई बात नहीं, पर फिर इसमें दिल कैसे लगेगा? अया दिल जोड़े ला नहीं आयल छै, रहै ला आयल है। देखो ऐसा मत करो तो मैं रोने लगूंगी फिर। ए आप छोट सी बात के लागे ना पिता जाए एक बार। देखो मैं भी इंसान हूँ ना, ये हमको मुर्गी समझ रखा है कि क्या समझ रखा है? हम मुर्गी सुर्गी कुछ नहीं समझे छे, आदमीये समझे छियै। तोरा ये रह आ तोरा खेनाइ पिनाइ के सब चीज के व्यवस्था हम। अरे बाबा मैं यहाँ रहूंगी। हाँ अइयो नहीं रह पड़ते। साला साला मैनेजरा, तुमको कीड़ा पड़े, तुमको मुंह में बीमारी पड़ जाए, तुमको पेट में बीमारी पड़ जाए, साला कैसा दिन देखना पड़ रहा है हमको। देखो हाँ अब मैं कितने दिन यहाँ बैठूंगी। चलो ठीक है। अच्छा ठीक है, अयन रह तू, हम आबै छी खाना लेके। ठीक है जाओ। हाँ। भूख लगे बड़ी जोर से। तो उहे के व्यवस्था कर जाइ छियै। तू तो कितना अच्छा है रे, कितना अच्छा रे, हमको भाव है। कितना अच्छा है रे, दिलदार है तू, है ना? कथी भेलै? कथी भेल? कैला कोन छै? कथी भेल? गिलाई के बच्चा कहीं के बाप बाप डिरिया जा जनमौटी बच्चा रहे। उठना, कथी भेल? के मारलक? पीपी है, पीपी ओते पागल नहीं है जे आबि कऽ अहाँके मारत। ओकर बाप कनि अंटना है, देखै छियै दिन राति झगड़ा करैया हगना, लेकिन बेटा ओकर बढ़िया है। ओना नहि बात ओकरा पर कलंक लगा। देखी तऽ केना झीकै है। ओकरा मारल कौआ ना? चल मनसा से पूछा। चलू पूछा। ठहर लेलो कपार में है। केहन हेतै? कथी कथी सब बजै छी पागल। सेम टू यू गे माय गे। हाँ हमहूँ बड याद करै छी अहाँके। ला तऽ मोबाइल ला तऽ, केकरा जोरे बतियाइ छलियै? कोई गे माय गे। आइए भौजी, अहाँके दिमाग में खाली वएह रहबै, कीड़ा हवा भऽ गेल अहाँके दिमाग में। आइए तो यहाँ हमरा चकमा देलियै या? हाँ तऽ कथी खाली गलते रहै छै हमरा बारे में सोचैत ना? नीक तऽ सोचब नहीं कहियो, दिमाग हवा जेहने रहत तेहने ना सोचबै। हाँ बहाँ बतियाइ छलियै ओना फुसुर फुसुर, तऽ हम कहली कोन छौड़ा मर्दाबा जोरे बतियाए लगली आब। सब दिन जे हमरा रहै छै डांटे, ताहि दुआरे अहाँके चकमा देली हम। आइ हमरा से गलती भऽ गेलै, भेलै की ना? आइ है साचो के पीपी एकरा मारे एलैया है? गई दैया। हाँ हे पिफी आयल गई, यहाँ पुतौ क्या घुमा गुम मारै छलैया। देखी ता, देखी ता केहन दियाद वाला बात है। बेटा के सम्हार के न रखते हगना खना छै बेसतर क क धऽ। हाँ हम जे कहलियै तऽ कही हमर भौजाइ हेबै मारब। ता भौजाइ है तऽ काटि देतै। आय हमहूँ छियै भौजाइ, जा के हगना के थोड़ि दियै। जाउ ने देखियौ कहियौ तऽ। ने। कहै छलियै आगे तऽ विश्वास नहि केलियै। पीपी भागे सँ नहि गेल है उ पागल। आजकल देखै छियै कते ओकर चलती है गाँव में। हाँ हे कोन कोन मर्दावा के लऽ के आयल छलियै, मारे घूमै छलियै। हम तऽ गाड़िए से जानै छी, अहाँके नहि कहऽ पड़त। गोर लागै छी, तू हमरा पीछा नहीं कर। पर क्यों? भाई ओना ऐसे नहीं करना, टेंशन भर रहल है हमरा। मेरे छोटू राजा, तू मेरे छापा बन जा, ठीक है? देखो तुमने रहने को दिया, खाने को दिया और घुमाने ले आया, अब मुझे तुम्हारे साथ रहने का मन कर रहा ए, है। आप तू हमरा साथ रही। ठीक है, क्या प्रॉब्लम है? प्रॉब्लम तो है बहुत बड़का। क्या हुआ? ए, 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 चलो ना हमारे साथ घूमने के लिए मार्केट में, मार्केट जाओ जाऊंगी। घुमा के तो आले छी, आप कते बार छी घुमाबै ला? मैं रहती हूँ ना, क्या प्रॉब्लम है? प्रॉब्लम प्रॉब्लम है, बहुते प्रॉब्लम। लड़ाईला ए लड़ाईला अखिया हे लौंडे राजा, लड़ाईला अखिया हे लौंडे राजा सटाईला। तू मेरे को छावा बहुत अच्छा है। देखो, अरे मैं तुमको कहीं नहीं छोड़ के जाने वाली, अब तो तुमसे मुझे प्यार हो गया। तोरा से क्या प्यार करतो है? क्या क्या दिक्कत है?